या अहाँ कथी लए जे छै से आबि गेलहुँ हन? लगबू जोगार अब नहि रहबै हमहूँ कुमार नहि जानी हमरा ई की भऽ गेलै ये अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै ये। जा धुर कहिया हमरा बहिन से अहाँके लव भऽ गेल? एके साथ पढ़ै छलै कॉलेजमे। हँ, जाउ। जा, झूठ नहि बजै छी भौजी हम। सही कहि रहल छी। सही कह रहल छी। हमर बहिन से जानै छी अहाँके पंगा नहि पड़ल हन। अगर सामने अयबै तऽ सबटा एखन जे मोछ नहि जनमल हन से जनमा देत। जाउ, जाउ ने। एकटा बात कहू भौजी? बोलू ने देवर हाल तक जी। छलियै हम अहाँके बहिने लग आना गेली हो। हाँ। पर अहाँ भेट गेली तऽ अहाँ से एगो बात कहै छी। कथी? दूगो बात कहू। कहू। हाँ, लेकिन बुरा नहि ने अहाँके मानबै? भैया आबैत हेतै। आब एखन जे अहाँ आबि गेलियै हन तऽ सब टोल मोहल्ला के लोग देखते तऽ कहते नव लव कनिया, आ तब छोरा मर्दावा के घर घुसबै छै, की हम कहते? छोरा मर्दावा थोड़े छी, अहाँके देवर छी ने ये। आ जाओ, देवर छी जखन तखन ने, अखन कथी ले लेली हन शक्कर? हम तऽ बस चक्कर छी एकटा- तकर अहाँ कथी लेबै शक्कर? एकटा सिर्फ काज छै भौजी। बोलू ने, कथी कहै छी? कहू। एते गो काज, एते गो काज नहि यऽ। कहू। हाँ बोलू। बुरा नहि ने मानबै? के दाय, बुरा लगे वाला हेतै तऽ नहि बुरा लगतै, आ नहि बुरा लगे वाला हेतै तऽ केना बुरा लगतै? सुनलियै कि हाँ? कथी हमरा सिखबै छी? अखिया लड़ैलहुँ, बतिया बनैलहुँ, प्यार करना सिखैलहुँ। भौजी। कथी? तनी सुन। कथी सुनबै यौ? तनी सुन हमरा। प्यार करना यहाँ सिखबै लए एलियै हन की? प्यार नहि भौजी। तऽ कथी? हमर अपना लागत दाय प्यास बहुत लगल है। पानी तऽ अहाँके घर में छै ने? अरे पानी छै तऽ ने। प्यास बुझाबे ला कम से कम नल पर जाके जे छै। दूधे पिया देती रहता। गे my, गे my, ई बजर खसुआ मुड़ी मचरा बात केहन बजल पहाड़े सनक। बांग्ला एकरा हम जे छै से केना अपना हम अखन दुल्हा के जे छै से दूध में पिए भी नहि केलहुँ, एकरा हम पिए की बजले, की बजले, की बजले, की बजले, की बजले? गे दाय, गे दाय, अखनी जे छै से नहि भगैतहुँ रहए तऽ पता नहि की से की भऽ जाइत रहए। ई झुलनीके बुझाइ छै जे कम अथीके छै। बाप रे, हमर दुल्हा अबिते हेतै, खाना खायल भऽ गेल, हम सुति रहै छी, नहि तऽ कहतै कि बियाह कऽ के अयलै हन आ चौठारीके बाद जे छै से रातिमे हमरा चौठारी रहै, अखनी कहतै कि जे नटखेल करै छै। ई केहन देवर सब छै गाँवके छौड़ा सब।